मिथिलावासी, केना छी अहाँ सब? अभी हम रूम से जा रहल छी, निकलि गेलहुँ हन ड्यूटी से, जा रहल छी रूम पर रेस्टमे। अहाँ ई वीडियो पूरा लास्ट तक देखियौ आओर वीडियो पूरा लाइक, कमेंट करब। अहाँ सब कमेंट कए कऽ बताउ किस टाइपके अहाँ सब वीडियो चाही। लाइक, कमेंट, फॉलो करू। Welcome to मिथिलावासी। अहाँ सब वीडियोमे बनल रहू। अभी हम लोग जो है, अभी हम सब पहुँच गेलहुँ हन बस स्टॉप पर। फेर जायब रूम पर, रूम पर जायब फेर। वीडियोमे बनल रहू, लास्ट तक देखू वीडियोके, ओहिके बाद अहाँ सबके पता चलत। वीडियो लाइक, कमेंट, फॉलो करू आओर वीडियोमे बनल रहू। आगे वीडियो हम देखबै छी। मिथिलावासी, तऽ हमे अभी रूम से निकलि गेलहुँ रहए तऽ बस से उतरि गेलहुँ अखन। आब रूम जाइमे 5 मिनट लागत हमरा सबके, नहि यौ? हाँ। तऽ रूम जाइमे 5 मिनटमे हमे सब पहुँच जायब। अहाँ वीडियो पूरा लास्ट तक बनल रहू और लाइक, कमेंट, फॉलो करो पूरा वीडियो। शेयर, कमेंट, कमेंट कर दे, कर दू और सबके खींचा। और सपोर्ट करू हमरा। दिल्ली गैस मिथिलावासी, हमे अभी रूम पर पहुँच गेलहुँ हन। तो वीडियो केना लागल अहाँ सबके, लाइक, कमेंट और फॉलो करू। ई हमर रूम छी, रूम पर आबि गेलहुँ हन, अब जाइ छी रूमके अंदर। लाइक, कमेंट, फॉलो करू अहाँ सब।